राजी से नहीं आवे तो कांच चाम से उनके उल्टा हाथ को बांध करके राज दरबार में हाजिर कीजिए। राजा के आदेश भए गेलै। पैदल सिपाही उदय बाबा के दुआर पहुँच गेलै। उदय घर छो आंगन छो, घर आंगन से बाहर हो द्वार पर आवा। उदय शाह उस समय में पूजा कर रहे, my पैदल सिपाही लग आवे। कौन काम हमरा बेटा से है? कल के राजा के सिपाही छे, राजा के बुलाहट छे उदय के जे राज दरबार में ये हाजिर हुआ। अगर राजी से नहीं जीते तो कांच चाम से बहन के करा राज दरबार हमरे ला जेबै। My जाय छै उदय बाबा के कहै उदय रे, हे रे राजा के सिपाही अयलौ ये, बड़ा गुस्सा में छौ। कहे छे उदय के राज दरबार ला जेबै, राजी से नहीं जेते कांच चाम से बांध के ला जेबै। राजा के कोनो बांकी ढेकी कहियो पूर रह गेलो या ककरे डांट फटकार समाज में के लिए जे पैदल सिपाही राजा भेज देलको। माइकल के उदय बाबा कल के my हम तो सब दिन हिसाब करा के देने जाए रही, कल के ककरे बेईमानी से तानी के लिए तू कल के my नहीं। ता तक में पैदल सिपाही पहुंच जाए छे आंगन। आ उदय चलो राज दरबार। उदय बाबा कल के हम पूजा करे छिए, पूजा करे के बाद हम अबै पूजा। कल के नए राजा के आदेश है उदय के साथ लावे के, अगर राजी से नहीं आवे कांच चाम से बांध के लावे। उदय बाबा कल के कहलियन चलो हम आबि रहल छिए राज दरबार। दोनों पैदल सिपाही क्रोधित भए गेलै, उदय बाबा के पकड़ लेलकै। आओ ये कांच ये चाम से यो सुन भैया श्याम से ये हो बन के हो सिपाहिया ला जाए। जाइ छै राज ये। हे दरबार। कांच चाम से उल्टा हाथ के बांध देलकै। आगे आगे उदय बाबा, पाछा पाछा पैदल सिपाही। जा उदय बाबा के लाके चल जल के my धर्म के गहवर के ओसार पर धड़ाम से गिर गए। धर्मराज बाबा बजरंग बली के कल के बजरंग बली पैदल सिपाही उदय के उल्टा हाथ बांध के चल जल के एकरा त लोग कहे छै धर्मराज के भगता छिए, आ अगर एकर उल्टा हाथ बांधल लोग देखते ने तो लोग धर्म में कलंक लगते हैं। धर्मराज के भगता पजियार बने रहे, आहे या उल्टा हाथ बांध के पैदल सिपाही लागले राज दरबार, लोग धर्मे में कलंक लगे। माया का विस्तार क्या दियो, एहन विस्तार क्या दियो जे राजा और आग बबूला भए जाए एकरा प्रति। बजरंग बली माया का विस्तार क्या दिल के उदय बाबा के जे हाथ बांधल रहे उल्टा, उदय बाबा के हाथ के बांध खुल गले आ दोनों पैदल सिपाही के उल्टा हाथ में बांध लग गले। आगे आगे उदय बाबा, पीछे पीछे दोनों पैदल सिपाही राज दरबार के ओर जा रहे। राज दरबार पहुंचले, राजा दखल के और अगिया बता रहे कितने हिम्मत उदैया के हमरा पैदल सिपाही के उल्टा हाथ बांध देलकै आ आगा आगा अपना पाछा पाछा से हमर सिपाही आबि रहलै। ई जब हमरा पैदल सिपाही के उल्टा हाथ बांध देलकै त ई हमरा सिपाही के नहीं हमरा उल्टा हाथ बांधलकै, हमरा मान सम्मान में ठेस पहुंचलकै। कटघरा में उदय बाबा के खड़ा कए देलकै, बोल इतने धन संपत्ति अर्जित के लिए है, कहां से ककर चोरी बेईमानी डकैती के लिए? कल के सरकार ककरे चोरी बेईमानी नहीं के लिए, डकैती नहीं के लिए, नहीं ठकलिए है, सारी संपत्ति ठाकुर जी धर्मराज बाबा के दिल। कल के तो जांच लेबो। सात गा चंदन के चेला में मंजूषा में दे के तोरा जलेबो, जब बच गेलही तब बुझबो जे धर्मराज के भगता पजियार छी, सही में धर्मराज के दिल अर्जित तोहर धन छियो। उदय बाबा के गोसाई आब दर्शने नहीं थे, किया तो धर्म प्रति श्रद्धा हटि गेले रहे। उदय बाबा के लिए मंजूषा बनायल गेले, सात का चंदन के चेला में मंजूषा राख दिल के आग लगा दिल। ओने my धर्म के गहवर के ओसार पर सिर के पटके गोसाई के सुमरन करे, गोसाई हो हमारा बेटा के जरा दरबार से बचा के लाए हो। चार पहर भगैत तोहर कबलल छ, आठ पहर भगैत देबो। उदय बाबा काने मंजूषा में हो गोसाई, यह मन रह जे धन संपत्ति दा के एक दिन राजा के हाथ उदय के अपमानित क्या देबै, आग में जला के मार देबै, कतील धन संपत्ति हमरा दिल हो। तोरे नाम में हे हो हाय कलंक लागत दाता हो निरंजन हो गोसाई हे हो दुनिया हे हो सान हे संसार। आज हमरा कुछ भए जेतै ने तोरे नाम में कलंक लागता। आ हमरा राजा मार देते जला के, my हमर हमरा सोग में सिर पटक पटक के मर जेतै। धर्मराज बाबा मंजूषा में उदय बाबा का दर्शन भए गेल। उदय आइ कते दिन पर तोरा याद अयलै? छ याद हे हो गरीबी में कल्हू चलावे रहो, हमर पुकार करे रहो, तोरा दर्शन दिलिया, धन संपत्ति दिलिया, हमर नाम तू भूल गेल हो, हमर पूजा करे ले तू मुनासिब नहीं समझ लो। उदय बाबा कर जोड़ने मंजूषा में गोसाई हमरा से गलती भे ठाकुर जी। धर्मराज बाबा कहे चार पहर कोबला कैल रहो my के जे सुंदर घर बन जेते, चार पहर भगै देबै देलहो है त आय तोहर my गहबर के ओसार पर सिर के पटकै छ, कहै छ जे गोसाई बेटा के सलामत लौटा के ले आबो, आठ पर भगै देबो। उदय बाबा कौन है? हाय जरा दरबार से हमरा तू राजा से छोड़ा के ले जेबो, 8 के बदला 16 पहर हे हो जाय के साथ भगैत शुरू क्या दबो दाता हो नीरा। गोसाई हो जनी हे हो पूर्णा। धर्मराज बाबा कल के उदय घड़ी में घोर पल में पलले हम मचाबै छी, तोरा कह देलियै रहे नहीं ठीक छै, आब नहीं भूली हो तोरा राज दरबार से आज सही सलामत राजा से तोरा मान सम्मान हम नहीं दिला दी तो फिर हम धर्म की ठाकुर जी धर्मराज सात का चंदन के चेला जर गए, मंजूषा भी जर गए। वे मंजूषा से उदय बाबा थर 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 कांपल बाहर भेले। राजा लग उदय बाबा कर जोड़ने, राजा साहब कल के बुझ गेलियो गुण बांध से तू आग से बच गेली, धर्मराज के भक्ता पजियार नहीं छी तू। हाँ धर्मराज के भक्ता पजियार तब बुझबो जे पत्थर के हाथी के बुला देबही, पक्कस के पत्थर के पीलीमान से पीकार मंगला देबही, अंकुश चला देबही। पत्थर के हाथी पत्थर के पीलीमान अंकुश लावे छे, गोसाई की महिमा रहे। उदय बाबा कल के सरकार लाज बचा लियो। पत्थर के हाथी चले लागले, पीलीमान पीकार मारे लागले, अंकुश चले लागले। उदय बाबा के जय जयकार भए गेले। श्रोता बंधु ता पत्थर के हाथी पत्थर के पीलीमान एहि में चले कुछ गवैया, एकरा माधव बाबा के प्रसंग बना के गावे छे, लेकिन सही में उदय बाबा ही पत्थर के हाथी के चले। चलू अब अपने सब श्रोता बंधु से हम क्षमा चाहबे, माफ करियो। रामदेव बाबा की टीम पहुंचल छे, उनका द्वारा भक्ति प्रसारण सुनियो, सुन के पुण्य के भागी बनो। चलो आग्रह करबे रामदेव बाबा से, अइयो मंडली के भेजियो। धर्मराज के महिमा अपार हो, धर्मराज धर्मराज के। धर्मराज के महिमाया पार धर्मराज के। धर्मराज के हो, धर्मराज के हो, धर्मराज के धर्मराज के धर्मराज के हो, धर्मराज के हो, धर्मराज के धर्मराज के धर्मराज के महिमा पार हो धर्मराज के। धर्मराज के महिमाया पार धर्मराज के। हो धर्मराज के महिमा पार हो धर्मराज के। धर्मराज के महिमाया पार धर्मराज के। बोल बोल दाता धर्मराज की। चलो अपने सब श्रोता बंधु माँ बहन से अब क्षमा चाह माफ करियो। आ पजियार शिरोमणि श्री रामदेव बाबा के द्वारा भक्ति प्रसारण सुनो, सुन के पुण्य के भागी बनो। आ हम सब अपने सबसे क्षमा चाहब, फिर कभी सेवा के मौका मिलते हम सेवा करे के प्रयास करब। जय बाबा धर्मराज, जय बाबा बजरंग बली, जय हिंद, जय भारत, जय संत, जय समाज।